ये ले तो भाई लगा हाल आवर हम पकड़े छिया देखै छी टेढ़े है टेढ़े अगर मारबो ना साले तोरा मारवा है एक बार लगिया बार लगिया केजुअल देखै छी केजुअल देबो हम केनो खेत में चल चुपचाप कोना रे घर रहू ओनहरे कोनहर हां अच्छा तब भऽ गेलियै कहै छै भारी लगैया कोना गेलियै ये कथी भेल कथी भेलै हां खाय लए नहि आब खाय लए कतऽ गेल रहियै से अपने ते 11 अरे कतऽ गेलियै से मत पूछू खाय लए लऽ ने पहिने लिअ बड़ भूख लागल कथी चाहिँ भइरहेको छुच्छे चुरा लाइ नै पऱ्यो नि त रे लाइ लाइ कथी लाइ करबी यो लाइ त बनेन आ दू चारि दिन से खाइ छी से नहि भेलै जे छलै से तैयार है जाली लाइ लाइ आता राखू पाइ खाउ ने तऽ छुच्छे चुरा के भोजी गाम से लाइ नै होला हाँ एलै एते एते एलै कहाँ? फुटबे नहि करै छै जे देखियौ थारी नान बाला अहाँ किया बजै छी से नहि एतै लए कऽ से एखन एतै नहि नहि एतै अहाँ गेलियै हमरा लग नहि एतै एक दिन देरी लागि गेलै तऽ की भए गेलै ए बेसी माथा नहि गरम करू एतै ने तखन गरम तऽ बजब अहाँके भेल जाएंगे भाई के हमर अखन तक साँझ अरे खो, खो, खो। सबके ड्राम ये लाइ त लग सबके इएह खाली चढ़ैत रहै तऽ हमरा ओते गैर बात सुनैत रहै रे सा घेट तो लगी कते दूर है रे ये अंगना ढुको ना या जा हाँ। ले जा लाइ लए ये के के आबै भैया हमे खा लिअ ना ये तऽ ये लऽ के एरो जरल छै हमर टुकड़ा रे जरल छै ये की के एतै लाइ लए कऽ? लाइ हैया बौआ ये देखू तऽ पूरी बुखार लगो हाँ। बैठ ना बारे आय भाई ले गेलो बड़ भारी लगल पटका के यौ, काल्हि की भेलो आबे हमरा के गैर बात सुनैत रहै छी गाड़ गाड़ बात पड़े चल हमरा दीदी क्या तऽ लाइ नहि कहै छलियै। बार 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 के जीवन लगा ले बैठ, बार बार भी हमरा दीदी जाय के की जारो के तोरा मिला की लगो कते गंगा तार हुइर ले जमा हुइर तू सा राखऽ ने राखऽ ने हे एकरा लिअ बैठू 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 टांग दुखा गेल हो तऽ रे साल तू केला चुटी कहीं ने बैठू बैठू छियै हे हे अखनी कते मान दान करै छियै आइ जब लिअ, बहिन लए एकरा राख, कथी राख, नहीं खा लिअ पहिले जे ओकरा से घर में राखबै राखू ने तब खेबे करबै ने राखिया दीदी राखिया तू राखिया ना सार के फरिया लेबै खेबै तब राखबै ऐसा सुगरा दिन तब घर में धौ है ना सुनू ना यो यो राखियो सार तू केला ने बजे छी रे कथी बात बोका बता ने बता अरे पानि तानि हो नहि ना पतै। तबाह कर देलै को बटे बतल के है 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 यो हां पानि अखनी कते गाड़ी नहीं, करै छियै घर मान दान करै हमर भाई हम अपने देबै अहाँ कथी करै छियै है, हमरो एकटा साथ छै ने केरा साग दियन के हम नहि बोल दिया अहाँ कते सब कहियले आ हमरा जे झटका झिसकाबै छलै हमरा तऽ टेंशन भए जाइ छलै अहाँके लऽ दऽ के एकेटा ये दुनिया में हमरा तऽ सात बहिन के तऽ केना हेतै ले ले अच्छा, ले, भौजाइ रहतियै तऽ की कहै छै भौजाइ आ आटा आ जे चलि एलै तऽ कपारे पर नहि बैस रहियो आ कपारे ठीके ले धाया धाया बड़ा धाया अहाँ खाउ ने अहाँ भागि दियौ ने पहिले तऽ ने अब सुन ना तो खेबे कर ना बैठ ना अरे तो बैठ गो बैठ नहीं तो बढ़िया नहि बैठ खाना ये आना ना सार में के बैठ ना बहिन लग हम खा के आयल छियै बैठ बैठ जो धाया तू जाउ जाउ ने हाँ कहा अब कथी कहै छै पता है बड़ा में जे लाइ लौने छियै हाँ बिल्कुल ही एते एते ऐसा लाइ कहाँ एते एते है रे सारा बना ने सुझाव छ ओने आने जे अथी लगल छै मुश्किल आ नहि सुन ना हाँ आ कथी कहै छै चूड़ा आ मुरही के लाइ तऽ जेना तेना हाँ तिल के लाइ कहियो खेला गा खेले छियै तिल के आना सुना ना घर में देखते मातर तू काना आना सुनू ना कुटुम कथी कहै छै? के सिखबै ला आबै कम पढ़ल छै भैया तीन कक्षा में तीन बेर फेल रहले ए कते पढ़ने छियै जे ओहिठिना से स्कूले बंद कर देने छियै कते पढ़ने छियै स्कूले बंद कर देला हाँ तब घर में छह बैठल की घर में छियै कतऽ छह अखनु ई तऽ लाइ मुरही के टेंशन में घर में छियै ने अच्छा, ला, जा, जा। हम आब चलै छियै घरे हाँ? हम जाइ छियै हमरा लेट भऽ जेतै नहि नहि जेनाइ नहि हेतऽ कते दिन के बाद में एलह एकरा खातिर एकटा लड़कियो देखने रहियै कनि सेहो बात विचार भए जाय लड़की हाँ आ रुक ने रुक ने रुक बैठ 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 पौना पढ़लो लिखलो छै हाँ रे देखैमे अच्छा नहि कहऽ पड़तऽ कहतै जे हाँ ओ ओ मेजबान कर देना रे। ए एकर बात में नहीं पड़ी केहनो लड़की कर दो। ए केहनो लड़की आ हमर पड़ोसिया भाई पढ़ल छै अहाँ हम पर के बात कर देबी त केना हेतै बाप ओकरा पढ़ाइ छियै हमर भाई कनी आदमी नहीं बुझै छै ओकरा तऽ की कहै। लेटना काका के बेटी नहीं छै भिखनी। ना हम नहीं करबै ये गाम के लड़कियन करबै हम। अरे पना ए अरे गाम चल कनी देखा दिया लड़की बड़ी ओरा मन। अहाँ बीच में लबर लबर नहीं बाजू। कहै छियै ने ओकरा नहीं नहीं करबै हम कहै करबै उ नहीं बुझै हम नहीं बुझै छियै केना लड़की करबै। ए ता चली दोसरो के भाई के चलि गेल छै उ हमरा था छै अहाँ कथी कहै छियै हम बुझै नहीं छियै। एकरा तऽ सब अच्छा ले छोड़ दे तू छोड़ दे। ए पना रे ए या रोक के जो ई कथी ओ दारू दारू पिला नहीं तो सुन ना। हां चलो लड़की देखा दिया। अच्छा देख अरे कोर्ट में कहै छियै हमर भाई दी बिगाड़ के राख देतै जहाँ आब हमर भाई के ओतने मने रहै छै। कते दिन पर से गेलै कोर्ट में ढौवा छै 1000 रुपया ओहिमे से 700 रुपया निकाल ले 300 रह दिया 500 के से मासूल हमरा नहीं कहै छियै हम आ 200 के मर मसाला ल लिया आ हेतो त उगर जेतो त कनी एकटा अथियो ले जो जो ना आब ये तब पहिने ओते चीज लाके या दीदी के भेज ना तारा भंसा बात करते अपना चलो ना आय अपना और चलो ना दीदी के भेज देगी ता रसिया सब वजन तोहर दीदी कान के बड़ी खर्च तोरा लड़की हम मन देखा देबा। हे त हे त हे अरे सुन ना हमरो के कनी घुमि फिर के आबै छै तब अहाँ जाउ ने भंसा भात हमर भाई ले खसी के मांस बना देबै पठेलिए बौआ का त कोन मांस मुर्गा के नहीं खेतै खसी के कहब मुर्गा हम अपने नहीं खाइ छियै त लिअ त हम जाइ छियै कुटुम के खिएबा गण तार कहै के हां करते रहै छै ता लोग पी सुन ना कथी कहै छियै गांजा भेटता है मार बसा तैसिनी लपर जखन से आबै छै। ओ चला ना घरे बाप के कह देबा नहीं कहि रे तोरा नहीं खिसिएबो नहीं कहि हेतौ ने आइ एबे के लिए आइ रह जाओ आइ नहीं हेतै जाना जो तू ओनहर जो घर में बैठिया हम सब आबै तब आइ क्रिकेट खेलबै। अरे अरे हमरो छोटका सार आयल छै एकरो खेला दिया बौआ सब जाउ ओहि कता क्रिकेट खेलै छै चल आ रुक अरे सुन। हां देख करबे करबा करबै हो हां हो त हाइवे कतै एमर साथ मत हम छिया अखन तोहर पहुना जिंदा छै तू टेंशन कथी ल लै छ। चल ना अखनियो नहीं होता ले चलू मने किन लेबै। अच्छा चल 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 चैनल का अपने सब एक बेर अवश्य देखबे देखला के बाद लाइक और सब्सक्राइब जरूर करब तो आप हमरा सबका अगाड़ी के कार्यक्रम शुरुआत है जा रहा। तो रामकिशन जी अपने के स्टूडियो में हम सोचने रही जे एगो गीत के तैयारी करबै तो अपने का स्टूडियो के केना की एकदम बढ़िया छै। नमस्कार दर्शक भी हम की कहै छै अपने सबके मिथिलावासी में कहबै तऽ घर फैमिली में हमरा रामकिशन कहैए तर हम एहि मिथिला क्षेत्रमे किशन दर्दिला के नाम से चिन्है छी और जे है से हमरा जरे प्रेम करैवला समस्त दर्शक बिन के हम नमस्कार करै छी और पैर छू के गोर लागै छी आ कहै छी कि एहिना एहिना हमरा आरके जे अनेक किसिमके जेना मिथिला छोटू भऽ गेल मजाक मैथिली भऽ गेल प्लसमे की कहै छै एस एल आर भऽ गेल हस्तिका फिल्म भऽ गेल एहि ओरसँ कॉमेडी हमरा सबके प्रसारण होइते रहै छै। तऽ अहाँ सब देखै ला नहि भूलब आ देख के ओहिमे जे हमर हमरा आरके जे कमी कमजोरी या सुझाव छै कोनो अथी होइ छै तऽ अपने भाई भतीजा बेटा समझ के माफ करब दर्शक महोदय। ताहिके लागि दर्शक कलाकार के लागि भगवान स्वरूप होइ छै तऽ हमरा सबके लेल भगवान अहें दर्शक महोदय छी। तऽ लिअ अगिला कार्यक्रम हम सब शुरू करै लए जा रहल छी दर्शक। ठीक छै आ अपने सब जे है लाइक सब्सक्राइब कमेंट आ प्लस में बेल आइकन रहै छै ने से जरूर दबाएब कियाकि हमरा सबके एहन एहन वीडियो हरेक की कहै छै 2 दिन पर 3 दिन पर प्रसारण होइते रहै छै। अहाँ सबके मनोरंजन खातिर हमसब लऽ के आबिते रहै छी। आ ओहिके जरूर जे है से अवलोकन करू और सीखी और हमरो के सिखाउ।